हमसब आब बनौर आबि गेल छी और बनौरके ई वएह जगह छै। एहिठामसँ कए बेर हमरा सब रिपोर्टिंग केलहुँ हेँ। बनौरके ई वएह जगह छै जे 2002मे टूटल रहै और बड़ा तबाही मचेने रहै। खास कऽ जे बनौर पूरा गाँव अहाँके जल समाधि लऽ लेने छलै, ई वएह जगह छै। और कमला जखन पिपरा घाटसँ चलै छथि तऽ कमला बलान बनि कऽ चलै छथि, ओहिठाम बलान दोसर दिससँ अबै छथिन और ओ जगह बड़ा ऐतिहासिक मूल्यक जगह छै, बड़ा पौराणिक सांस्कृतिक सब कहि सकै छियै। एहि दुआरे जे ओहिठाम त्रिवेणी संगम कमला बलान आओर सोनीके, तऽ सोनी सरस्वती जेना अदृश्य भऽ गेल छथि, मुदा कमला आओर बलान पिपरा घाटके बाद सङ्गे चलैत छथि। तऽ सङ्गे चललाके कारण पिपरा घाटसँ दक्षिणके तरफ जे बहाव छै कमला बलानके, ओ दूटा नदीके बहाव दुगुना तेजीसँ ओहिठामसँ निकलै छथि। आओर सबसँ खास बात ई छै जे कमला अगर पिपरा घाटसँ निकलि कऽ ठीक सतघारामे ओ पुबरिया छहरके टच करै छथिन, ओहिठामसँ आबि कऽ बनौरमे पछबरिया छहरके टच करै छथिन, फेर एहिठामसँ आगाँ निकलि कऽ कनिकबे आगाँ 1-1.5 किलोमीटर आगाँ निकलि कऽ कर्णपुर महरैल जखन ई तहन फेर पुबरिया छहरके टच। तऽ जाहि हिसाबसँ कमला मुड़ि रहल छथिन, कखनो पुबरिया छहर कखनो पछबरिया छहर, तऽ ओहि तमाम जगहपर टूटैके चांसेस बहुत ज्यादा भऽ जाइ छै। आओर खास कऽ जहियासँ संजय कुमार झा जल संसाधन मंत्री बनलथि तऽ ताहिके बाद जे एहन एहन सेंसिटिव जगह छै ताहि जगहके ओ IIT रुड़कीके बिहार सरकार, तखन NDA के सरकार छलै एहिठाम, आओर IIT रुड़कीसँ ओ टीमके आनि कऽ एहिपर एकटा सर्वेक्षण भेलै आओर खास कऽ जे सेंसिटिव जगह सब छलै ताहि जगहपर स्टील पाइलिंग जे छै से करायल गेलै। आओर एहि जगहके देख सकै छी हम, सहयोगी कहबनि जे कनेक एक रत्ती दहिना पैन करथि कैमराके, आओर एहिठाम कोन तरहेँ सुरक्षित करबाक, हालाँकि ई कए सालसँ ई प्रक्रिया एहिठाम जे छै से कयल जा रहल छै। आओर नया सीलबन्द अहाँके एहिठाम बोरा जहिना हमरा सब पाछाँ देखेने छलहुँ हेँ तहिना जे छै से एम्हरो अहाँके कुल मिला कऽ इहो ठाम राखल गेल छै। आओर ई जे परिस्थिति छै से पूर्ण तैयारी करबाक ई बात छै। आओर कमलाके अगर बात करी तऽ कमलामे हालाँकि आइसँ एक सप्ताह पहिले हमरा सब ई प्लान कऽ रहल छलहुँ हेँ जे एकटा एहन सुखाड़वला जे छै से रिपोर्टिंग करब, कारण कमलामे जल स्तर एतेक कम आइ तक शायद हमरा सभक ज्ञान प्राणमे नहि भेल छलै, पूरा धूरा बॉल सन स्थिति भऽ गेल छलै। लेकिन एखन 2 दिनका बरसातके बाद कमलाके स्थिति छै जे पेटमे कमसँ कम कमलामे पानि पूरा भऽ गेल छै। आओर जे आशंका छै नेपालमे भारी बारिशके अलर्ट से जारी छै, बारिश भऽ रहल छै एम्हर एखन तक जे 2-3 दिन बरखा भेलैए या फेर एखनो अगिला जे 72 घण्टा जे हिसाबसँ मौसम विभाग छै या एहन तरहक बात निकलि कऽ आबि रहल छै जे देशके 7 राज्यमे भयंकर बारिशके अगिला 72 घण्टा तक सम्भावना छै, तऽ ताहिमे आओर नेपालसँ पानि छोड़बाक जे आशंका छै ताहिके बीचमे सरकार सेहो निपटबाक लेल तमाम तरहक तैयारी कऽ कऽ बैसल छै। आओर बाढ़िके एहिबेर सम्भावना देखा रहल छै जे जुलाइके जे स्थिति छै आओर जुलाइमे जाहि तरहसँ वर्षा भऽ रहल छै तकरा बाद ई कमोबेश आशंका लगायल जा रहल छै जे एहिबेर शायद हमरा सब बाढ़िके चपेटमे आबि सकैत छी। तऽ सरकारके लेल सेहो प्री प्लानिंग करबाक ई समय छै जाहिमे सरकार नीकसँ प्लानिंग कऽ कऽ जे जे जगहपर टूटैके सम्भावना छै ताहि तमाम जगहके नीकसँ चिन्हित करै आओर ओहि जगहके स्ट्रेंथनिंग करबाक लेल, मजबूत करबाक लेल जे भरसक प्रयास छै ओ प्रयास करै। हालाँकि कमलाके दुनू तटबन्ध पिपरा घाटसँ लऽ कऽ आओर ठेंगा तक लगातार स्ट्रेंथनिंग कऽ कऽ ओहिपर जे कहबे केलहुँ हँ ऊँचीकरण, चौड़ीकरण, सुदृढ़ीकरण, पक्कीकरण, तमाम तरहक काज फर्स्ट फेजके भऽ गेल छै। लेकिन आओर जतऽ नहि भेल छै ताहिठाम GSB दऽ देल गेल छै, ओहिठाम अगिला चरणके प्रतीक्षा भऽ रहल छै जे मौसम ठीक भेलाके बाद ओ काज भऽ जेतै। तऽ ई जल संसाधन विभागके आओर खास कऽ जल संसाधन मंत्रीके, मुख्यमंत्री संजय कुमार झाके आओर मुख्यमंत्री नीतीश कुमारके ई एकटा प्रशंसनीय इनिशिएटिव छनि। एहिमे जतेक धन्यवाद देबाक चाही हुनका सबके ओतेक कम छनि, कारण मीडियाके काज ई नहि छै सिर्फ आलोचना केनाइ, जतऽ नीक काज होइ छै ओहि काजके प्रशंसा सेहो हेबाक चाही। तऽ ई देख सकै छियै जे कमलाके जलस्तर जे बढ़ि रहल छै, पूरा पेट भरि पानि आब कमलाके। एहिठाम हम सेहो कहबनि जे कनेक एक रत्ती एम्हर देखाबथि जे बनौरसँ जे महरैलके तरफ जा रहल छथि। हालाँकि बनौरमे कनेक टापू नुमा छै, चूँकि कमला एहिठाम घूमल छथिन तऽ किछु जगह आइलैंड जेना टापू जेना बनि गेल छै। लेकिन एहिठामसँ अगर हमसब पूब देखै छियै कमलाके जाइत कमला बलानके ई, तऽ एहिमे अहाँ सब देखबै जे पानि पूरा पेटमे आबि गेल छै। आओर जँ नेपालसँ पानि छोड़ल जेतै या फेर एखन ऊपरका बारिश कम नहि हेतै तऽ ई सम्भावना छै जे एहिबेर हमरा सब बाढ़िके चपेटमे आबि सकै छी। तऽ हमहूँ सब लगातार नजरि बनेने छी आओर मंत्रालय सेहो नजरि बनेने छै। बाढ़िसँ रिलेटेड जे कोनो एक एकटा अपडेट छै ताहि लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ अबैत रहब। सहयोगी स्नेहा झा आओर राजीव चौधरीक संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, मधुबनी। टफकॉन XT600 HCR TMT Rewa. पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।